नीचे दऽ कऽ रास्ता रहै। दू आदमी मरि गेल रहै, दुनूके ओहि गाछीमे रहै डाहने। दू आदमी रहै मरि गेल, दुनूके ओहीमे रहै डाहने। तऽ ओहि दऽ कऽ रास्ता रहै गाछी दऽ कऽ, तऽ ओहि दऽ कऽ रास्ता रहै। तऽ जे जाइत रहए से ओ प्रेत से मारि दै, मारि दै। तऽ ओ रास्ता बन्द भऽ गेलै। फेरो कहियो काल केओ जाइ छै, ओ मना दै, तऽ बन्द भऽ गेलै। एकटा ब्राह्मण पण्डित रहथि, ओ से ओहि गाछी दऽ कऽ लोकसभ जे हौ, ओहि दऽ कऽ नहि जाउ, ओहि दऽ कऽ नहि जाउ, ओहिमे से मारि दै छै। मतलब भूत तूत रहै? भूत तूत, भूत सब किछो, भूत प्रेत? हँ। मारि दै छै। ब्राह्मण पण्डितके कहलकै। लोकसभ गौआँ घरुआ सब बुझै छै कि नहि जे चीज एतऽ एहन छै। तऽ कहलकै, अच्छा जायल जाय हमरा। ओ गेल तऽ तहन गाछीमे जे गेल तऽ ओ दुनू आबि कऽ ओकरा एलै तऽ कहलकै, है, कहऽ तऽ कथीमे जाड़ होइ छै बेसी? कोन समयमे जाड़ होइ छै? तऽ ठाढ़ रहै, ठाढ़ रहि कऽ ओकर जवाब देलखिन से जाड़ जे होइ छै से ने माघे जाड़ ने फागुने जाड़। दुनूके तऽ रहै एकटा फागुन, एकटा माघमे। तऽ ताहि ओ पण्डित कहलखिन, ने फागुने जाड़ आ ने माघे जाड़। अच्छा, बचऽके लेल। सुनल ने, ने फागुने जाड़ ने माघे जाड़। अच्छा हँ हवे जाड़। ब्राह्मण कहलकै जे दुनूमे नहि जाड़ होइ छै। ने फागुने ने माघे, हवे जाड़, हवा बहै छै। तखने जाड़ होइ छै। तखन जाड़ होइ छै। बापे से की कहलकै, जा ठीक छै। तऽ एक आदमी मरि गेल फागुनमे, एक आदमी माघमे। तऽ से ने माघे ना कहलकै, ने फागुने ना कहलकै। हवे जाड़, हवा सब मिली जाड़ होइ छै। तऽ से लए कऽ ब्राह्मण छै छै जे हवे जाड़। एखन आब हवा जे नहि बहौ तऽ नहि जाड़ हेतै। आब माघ फागुन ई तऽ नहि जाड़ हेतै। तऽ ई छै जे हवे जाड़।